चलू आब अहाँ आबि गेली ने आब हमरा कोनो दिक्कत नहि हैत की कही दिन राति फटसियारी कटैत रहै छलहुँ खाइ खाइ लए मरि जाइ छलहुँ आब नहि मरब खाय खाय ला ठीक छै ने आब हम अपने एलहुँ खाना बना कऽ अहाँके खियाएब हँ अहाँके कोनो तरहके दिक्कत हम नहि हुअ देब जखन जाहि चीजके जरूरत पड़ए अहाँ हमरा कहब बुझलियै आउ धीरेसँ उठू धीरेसँ उठू चलू एमरे घर छै हँ बस बस ये ये अगला घर छै हमरे घर खेती पथारी सब छै ए तोरी वाला में तऽ बहुते जमीन जायदाद छै ने जमीन जायदाद छै रुपैआ पैसाके तऽ हमरा कोनो दिक्कते नहि जबरा छै कि पोखरि कोन ओ अपने पोखरि छै ए बाढ़ि आबत हम सब तऽ घर में घुसि जाइत हेतै नहि नहि पानि नहि अबै छै माछके खेती करै छियै मखानके खेती करै छियै माछ के खेती हँ हे अच्छा सुनू ने के हमरा खाय पीबऽमे कनि चहट महक अछि खाली जे छै ने हँ कनि चहटगर सामान सब बना कऽ देब हमरा तऽ छै अहाँ आनि कऽ देब तऽ हमरा बनबैमे की छै हम बना कऽ खियाएब से तऽ जखन जे कहबै से आनि कऽ देब आ ककरोसँ कोनो लेना देना नहि राखब बुझलियै ने ठीक छै बस हम सुनल आ कि हमर कनिया सुनल आँय आ बाँकी आ बाँकी सब बनरा बनै हम सुनल हमर सैया सुनल आ बाँकी सब बनर बनर ठीक छै चलू चल हाँ केना छै घर हैया या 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 घर छै ने आउ ने आउ ने आउ ने इएह घर छै हँ की करबै वर्षा भेलै ने हँ आ से सौँसे थाल भऽ गेल छै आउ इएह घर छै हैया घर छै आ हे ओहिठाम जमीन नेने छियै ताहिमे जे छै से पक्कावला घर बनेबै सब किछु भऽ गेल छै लेकिन की करबै समय नहि मिलै छै आब अहाँ आबि गेलहुँ ने हँ। बस आब अहाँ घर सम्हारब आ हम उम्हर घर बनायब आँय? ठीक छै है कोइ छल अङ्गनामे अहाँ किछु नहि बाजब सबटा अहीँके अछि ए बाबू हँ आउ आउ ऊपर आउ ई ककरा बेटी के उठा के ललखिन हे, खबरदार खबरदार के बेटी कहलक खबरदार अरे तोहर ये सुनू ना साउस हेतऽ की भेलै? साउस हाँ बुढ़वा सठिया गेलै जा केकर पोती के लऽ ले उठा के आँय? कहै छै अहाँके साउस लागल ई दुनू के छै अरे दुनू हमर जे ई जे छै ने सतवा बेटा भेल हाँ हाँ आइ ओकर घरवाली छै हमर पुतोह छै केकर बच्चा हेरा गेलै हन है अभी माय बाप कतऽ खोजितो घर है हेतै। अहाँके? आँय? तुम आगे मान तान टिकले छी ऐ बाप रे बाप तऽ बियाह केने छै आ बाबू के छै तऽ बियाह नहि केने छै तऽ कथी केने छै देखै नहि छी रौ आँय हमरा गरामे माला छै ऊपरमे जे छै से मोर पहिर दै छियै यानी तू बियाह कर लह तो तते आश्चर्य किया लगै छौ आश्चर्य केना नहि लगतै बुढ़ारी में देखी उधारी करै छथिन ताहि दुआरे आश्चर्य लगै छै हाँ अखन तऽ कहै छै जे बुढ़ारीमे घिढारी करै छ लेकिन कखनो सोचल हँ आब श्राद्ध के समय में जब बियाह सोचै छथिन तऽ केना नहि आश्चर्य की लगतै करबै तोरा दुनू के कारण तोरा दुनू के कारण हमरा कथी हम हमरा जे दुनू के बियाह कारण हो? हमरा तोरा दुनू के खेनाइ में कारण। दिक्कत करै छै कि पिनाइ में दिक्कत करै छै कि ओढ़ना पहिरना कथी में दिक्कत करै छै सब कुछ भरपूर भेटबे करे है तऽ कोन जोर छलै एकरा से बियाह करे के हाँ सब कुछ भरपूर भेटै छै अहाँके रे, अपन घर दुआर नहीं है हाँ हमरा से बेचै ले मुंह उठा ए, के ओकरा एक नहि बात आके उम्र में जब बियाह करे के मन भऽ गेल तऽ कहितियै ने कतौ और जर जुआन देख के कनी बुढ़वा 70 साल के बुढ़वा संगे जे बियाह केलियै की होय मारे छै कि अहाँ हैं मारे वाला ए मारे वाला ससारा वाला हे छी ससारा वाला ए छी ससारा वाला छ खबरदार खबरदार जे हमरा घरवाली के किछु कहलक तऽ तोरा दुनू के किछु कहै छियै हम अरे बाप दुनू आदमी जे चोटमे चोट सटा कऽ गप करैत रहै छै तऽ हमर कलेजा फटैत रहैया हाथमे हाथ धऽ कऽ चलि जाइ छै मेला देखै लए बाजार घुमै लए आँय, भरि भरि झोरा जे छै से लिपस्टिक फल्लाँ चिल्लाँ आनि कऽ घरवालीके दै छी तऽ हमरा अपन कनिया मन पड़ैया आ ओतबे नहि सार कलेजा तऽ तखन फटैया जे राति कऽ जे छै केबाड़ ठोकि लै छै आ दुनू दुनू प्राणी सुति रहै छै आ भरि राति हम फकसियारी कटैत रहै छी बाप रे तखन बाप। देखियौ, रे दाइ रे दाइ बुढ़वा हाँ। एते सोचै छै एते ई आयु बुढ़ारी में ई सब बात सोचै छै रे बा बुढ़ारी में ई हाल तऽ जवानी में कएगो मचान तोड़ लेबी तो हैं आयो कन को लाश में हेतै बेटा पुतोह के बारे में एहन एहन बात सब सोचैत रहै छै रे। तोरा ध्यान उहे पर रहै रे छै दुनिया में एहनो बेटा छै जे बाप के दशा देखैत देखैत हाँ, बाबू हाँ, चल जो, जो, चल जो, बियाह जो, करा दै छियौ हम कतऽ नहि आँय, तों बियाह करा देने रहिता तऽ हम अनितहुँ एहि अवस्था में कैला व्यवस्था खोली छ उमर है चचरी पर जाके कचरी खाए के मन करे छ हैं दिन है कचरी की आलू आ चप जो तो वो गए बात से अवस्था से किछु नहि होइ छै मोन जवान है हाँ तब बढ़िया है लेकिन एहि घर में हम तोरा नहीं रहे देबो जत्ता से लके रहने भुटिया के लके जा किया लके लके आइ से किया जेबै किया रहे देबो घर में? सबटा जमीन हमरा नाम से छै हमरा निकालि देबै ना घर पर खाम नहीं कान पर बीड़ी कथी? हां कथी बीड़ी? खाए ला सुतला 10 रुपया दै छली से पूछे छै बुढ़वा मानसा तो ओ जमीन घर जे में नहि ढुका लियौ ताहिमे देबै। घर बनेबौ सबटा बेचने जेबो हमहूँ ओहिमे छी लगेने जेबो नहि रह देबे नहि रह देबे घर में मंगला भैया मंगला भैया हो हाँ मनसू काकी भेलो आउ अहाँ हमरा लग की भेल एनिया ना की भेलो एनिया ना हमरा लग हां एनिया ना ये दुनू प्राणी आओ ना। माला साला पिन्ह आओ ना घर। की भेल कथी भेलो मनसुखा बड़ा हम दुखी में छा दुनू दूर हम तो अपने विपद में छी तू कथी दुखी में रहबे पाई कौड़ी नहीं है ए, जाओ पंचायती में चल ना पंचायती में हाँ कथी का पंचायती में रे हमर बाप बियाह कऽ के लऽ के चले रहे बाप रे बाप देखियो देखियो आखिर गांव में भ की रहल है हैं एनी बुढ़वा बियाह कल के नी एकर बाप बियाह कल के रे बा घोर कलयुग घोर कलयुग हाँ, घोर तब कलयुग बेटा सब नहीं देखते बाप के तब बाप बियाह करबे करते हाँ ए, देख रहल है। ए जब बुढ़ारी में बुढ़वा सब ढारी करते त जुअनका सब के की होते जुअनका सब की करते हाँ त तोरो कन्या जे मरि जेतौ ना हाँ। हाँ बुढ़ारी में तोहू त तोहू काली है ओ मैया भैया हमर बाप आ ई बुढ़ा दुनू दोस्त दुनू तेहने पर से खेलक रहा तेहने खेलक रहा ऊ अमर चल गई ये अमर चल गई बाप रे बाप दुनू गांव का घिना देलकै दुनू घिना देलकै रे बाप रे बाप मनसुखा बुझली दुनू गाय छलो सोनपुर मेला पारी खरीदे आ कहाँ से भुटिया नारी उठा के लए से नहीं जाए देखा छ कहाँ से बोलबे ना करो हमरा लगता नहीं कथी चुप कथी चुप हमरा ये सौतीन के बेटी नहीं एगो से बास नहीं भेलो ए। तो बुढ़वा भेलो तो बुढ़वा में कथी देखली गे खबरदार। सौतीन के बेटी सब रे गारि करू छी तोरा लाज शरम छौ कि रे मनसुखा हम सबटा बात बुझि गेलियै सबटा बात बुझि गेलियै कि भुटिया मौगी हमरा बाबू से किया बियाह केलकै हन किया? एकटा बुढ़वा के इनकम आ दोसर दिन कम हाँ हाँ ताहि दुआरे वएह बियाह बाते केलकै छै। हन वएह बाते जे छै। सबटा धन संपत्ति के मालकिनी भऽ जा बुढ़वा तब टिंगा में फुलबड़ी एहन हुआ ना दे मौगी सब की करे है अपना साहब में बास नहीं होय है आ घूमने घूरे है बुढ़वा सब के पटावे सौरा सब के पटावे ते नहीं बुढ़वा ते हमर बाप भ गेलै आर एहन एहन बंगरी के क्या पूछ सके हाँ। भुटिया के क्या पूछते बुढ़वा ना पूछते जीवन का थोड़ी कम से पूछते कम एतबा तऽ देखने रहतै कि बुढ़बा के मुंह में दांत केटा बचल छै हैं? दांत से दांत कथी नहि फुटलौ हेतै तोरा दांत से कथी हेतै आँख मजबूत हाँ रहत हाँ आतो से कुछ अगर दिया में तेल रहे मकई के भूजा जे टूटे छौ तोरा ताल है जा। मकई के नहीं भूजा कतऽ जेबै कतऽ जेबै नहीं जेबै नहीं जेबै ए भाई बुढ़वा बुढ़ा चलू एना नहीं होतो आउ रहे दी चल पांच गो समाज के 10 गो समाज के बोले ना आबै छी आउ, पकड़ के लाबै छी चल। तकर बाद बुढ़वा के बढ़िया से फूक दियाबै हां छी चल चलू त ये है जो ना जो चलवा सब जय समाज के बजा के आना का छौ जय समाज के है कथी देखै छौ कथी देखै छौ कथी देखै छी हमरो घर बिगाड़ देलकै अपनो घर बिगाड़ देलकै अहाँ कथी देखै छी? तोरा घर के हम बिगाड़ दिया एगो बात कहू तऽ लाज शरम नहि भेल नहि भेल लाज शरम जिनका घर बिगाड़े ने जब ओकरा बेटा पुतोहु छै पोता पोती छै पोता। बियाह करै छै बुढ़वा संगे बियाह करै छै, शरम नहि लागल कथी के सारा अपना घर घर हम घर बिगाड़े के एकर अपना लाज नहि होइए है चल ना आ ई बुढ़वा है बुढ़वा काल्हि भोरे टिंगा बदल के ए चलि गेल ए बुढ़वा कहला तऽ देखा देबो एखिया कथी देखा बुढ़वा के बुढ़वा ने कथी कहता जुआन का कहता है तोरा से के जान छौ कहे हमरा साथ करे हमरा से का कर के खाबर लगा झट पर बस आबै छौ आबै छौ जाके दादा के हाँ। दादा के लऽ के आबै छौ ठीक छै आ जा ना तू देखिए आ ना आइ हम हाँ। समाजे पर छोड़ि देलियै या बेटा आबै छै माथा लऽ के हल्ला करे तऽ हम सबके बात ठोक ले ठोक ले एहन बाहर करबौ जे कथी मांगल भीख नहीं भेटतौ तोरा जाओ समाज बाबू सब आओ आब कनी हमरा बुढ़वा के थूक धऽ दियौ जब बुढ़ारी में घी ढारी करके हम आय बेटा पुतब के रहते हुए देखियो बुढ़ारी में बहू को लेलकै हम साथ में हमरा बाप के थूक दे दे हमर बाप तो घर पर है ओहो हमर माय कऽ के लेलकै तऽ 5 हाथ लंबा करतै ई भुटिया के उठा के लऽ एहन कता गेली देखियो देखियो आओ बियाह आओ समाज बाबू तब आओ आओ अपने केवाड़ी सब ठोकि देलकै देखै आइयो छियै आइयो कनी अपने सब देखै छियै बियाह की आओ लगा के बैठू यहाँ पर सब गोरा आओ आय आओ सब गोरा बैठू आय गेट खोला ना बैसे जा जाओ हाँ सब बैसे जा जाओ बैसे जा जाओ समाज बाबू सब बैसे अरे इएह समाज बाबू के लगे अपना आंगना दुनिया नहीं देखियौ, कर दस पाँच गो पहिले हियाँ वो फैसला करवा दै छियै हमरा फैसला करू अहाँ बैठू काका आओ ना काका बैठू ना सब भैया आदमी बैठू बैसे जा जाओ बाप रे बाप देखिए आबै छी ममोरा दै है बुढ़वा के आइ छी हमरा घर में सोहाग रात मना के एले हन आई छी ममा थक गेले हम ओ अखन ककरो नहि चिन्है छै की बात जब बेटा पुतोह के बिसरि गेलै तऽ बुढ़ारी में कमिनिया सब जगह रहै बुढ़ारी छै में कथी केलहुँ हँ बुढ़ारी में बुढ़ारी भऽ रहल है बुढ़ारी में आ तऽ कोन जुलुम भेलै एकटा हमहींटा बियाह केलहुँ हँ आ एकटा बात कहू जो बेटा पुतोह बाप के दुर्दशा के नहीं देखते तऽ बाप की करतै, की करतै? कते दुख तकलीफ कह, कते कुहकै छलहुँ हँ। आँय? जेना एकटा मेना जे छै से दोसर मेनाके लेल कुहकै छै, तेना दिन राति कनै छलहुँ हँ। एहन एते बेटा दिना सुनू, एते दिना तक केलहुँ तऽ छल, आब अहाँके ई सब छल, आब ई नीक लागत? देखलियै ने समाज बाबू, ई काज नहि ने भेल। आँय, बेटा पुतोह घरमे अइ आ तखन अहाँ ई जे केलहुँ हेँ तऽ ठीक भेल? चुप रह, चुप रह। तोहर घर वाली छौ अखन तऽ बड़ मोन नीक लगै छौ। आँय, आ मरि जेतौ ने तकरा बाद बुझिए। तऽ बेटा पुतोह नहि छल घरमे? पोता पोती नहि अइ? आब कथी लए मुँह खोलबै छी? आँय, कथी लए मुँह खोलबै छी? केवाड़ बंद कऽ कऽ रातिमे जखन हाँ हाँ टी टी करै छ तऽ एहिठाम करेज फटै छ। देखै छी, सुनै छी। यौ मंगल, की कहै छै? की कहू, हमर तऽ नाक कान कटा देलकै। एहि उमर में राम नाम जपती के भगवान के नाम लेते, तै उमर में देखियो कहाँ से बियाह के अरे समय। सरवा, हाँ। तो तऽ चाहै छै जे बुढ़वा कहुना मरि जाय, मरि जाय जे नहीं सबटा। कैला मरवा, जिंदा रह। कौआ के जी खाला जे 100 बरस जिंदा रही है। आ की तऽ ई बुढ़वा केबे केलकै, हमरो बाबू कऽ के लऽ के चलि एलनि बियाह। दुनू प्राणी हम परेशान छी। करबै नहि बियाह के लोक छै तऽ करबै नहि। देखै छियै देखै छियै। हाँ। घोर डोलै है, लोल बोलै है, फटल फटल। कहलकै जे श्या बहुरा जी तऽ का करेगा काजी। हाँ तऽ ठीक है, तऽ हम समाज बाबू है, पंच बाबू, अहाँ सब कहियो की करबै जे फैसला यौ सब मुखिया करबै जी छै। आब की हेतै देखियौ, ई सब फैसला की करू। करै छै। मुखिया जी अपने बतैयौ की फैसला हेतै। ए, कथी हेतै? मुखिया के घूस खिया देबै, मुखियो के घूस खिया कऽ घर से बाहर करू। उहे ना। ई समाज खराब लेकिन भऽ समाज खराब हो रहल है पूरा। आब कहू जेकर अहाँ अवस्था एखन के कम लिए भऽ जाय सब करऽ व्यवस्था में लगतै। लागि गेलै तहन तऽ भऽ गेलै सबके धिया पुता। नहि, अहाँ भगेने जेबै, सब अपन अपन धिया पुता भगा जेतै, कतऽ जेतै ई सब? तऽ जकरा मोन करतै से बियाह करबै। तऽ ओहन उएह मोन से घर से बाहर भऽ जेतै। किया बाबा? हँ तऽ जाउ जाउ। अड़चल हमर आँय? अर्जल से नहि, अर्ज अरज के देलियै अहाँके मंगला ने, आब बुझतै जे हम तकर केना मतारी बाप करबै। नहि जाइ छी अपना धिया पुता ला रच के। हाँ, आ की कहै छी, जब तक जीते तब तक बियाह दान करैत रहतै मेरे बुढ़बा। तू तऽ बजबे नहि कर, सबसँ बड़का जे एतबे ने समाज आबू। अभी अभी हम भाई में अकेला छी आ कहीं मौगी के बच्चा भऽ गेलै आ बेटे लऽ लेलकै तऽ फेर संपत्ति में आधा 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 भऽ जेतै अलग। एहन हुआ नहि देबै। सही बात कहै एहन छी, हुआ नहि नहि देबै। एकरा बच्चा हो हमरा जाए देबै। से के देखै छी तऽ खलंदाजी करतै उहे ना। हमेशा में, तऽ एहन हुआ नहि देबै। सही में हुआ नहीं नहि देबै। नहि होय देबै, एकरा घर से बाहर निकाल निकाल। कऽ हमर, निकाल। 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 ई हमरा हाँ, हक भुटिया हिस्सा निकाल। के हकदार बनतै। निकाल भुटिया। निकलो यहाँ, जता से निकाल। जता से पठा घर दे। में नहीं ढुकल। बंद कर। चल। निकलो बाहर। नहीं निकल। यौ कतौ नहि ई जाय। बुढ़वा के ए बुढ़ा के ठीक निकाल दियौ। हाँ, हाँ, अपनो हाँ, के बेटा। बाप के भगाओ। हाँ, हमरो बाप के भगा दिया। हाँ, हाँ, अपना बाप के मोहर पता के वो मोच मोच वाला के की सोचलै जब बियाह कऽ के लऽ ले। दुनू तेहने है दो जिगरी दो छेड़े दुनू सिक्का बुद्धि भऽ रहल है। एना छोड़ि देबै तऽ मन बढ़ि जेतै, गाँव समाज में और विकृति फैलेतै, एहन एहन गंदा काम करतै ह। एगो बुढ़वा हो है कि बाल बच्चा के अच्छा ज्ञान दे है रे बुआ, नीक राह पे छ। तो बुढ़वे बच्चा गलती करते, बाल बच्चा की करते? की करते? बाल बच्चा के कोनो फरज नहीं। आ, बहुत भेले रहौ, राम राम निकाल, करैत रहौ। निकाल, निकाल, निकाल निकाल, जा समाज के लोग कह देलकै तऽ निकलो। निकालू लऽ के जाउ। निकालू। हाँ, ठीक है। बहुत चल बच्चा के खराब हो उठाओ, रहल है समाज। गोदी में निकाल निकल। जाओ, एकरा बाहर करू। बढ़िया रहिया बाहर परदेश। आ जाओ वहाँ सब ओहू मोच मोच वाला के निकालू। हमरो बाप के निकाल दिया, चल। सबटा जमीन लिख देबो दोसर के, आ यहाँ सबके नीक नहीं है। ऐसे हम समाज सब देखियौ समाज समाज बाबू के के कहि चल। चलू ए, चलू चलू अपना घर, चलू ना अपना घर। जाओ। चलू चलू। आ हमरो अंगना जेतै ने दीदी, पंचायती के हमरो ससुर। अहाँ जाओ ने, पाँच गो समाज है हम सब पता जाओ। अखन पांच सब इकट्ठा भेल छै, अहूँ जइयौ ने। ना, अभी हम नहीं जाए। हे, पांच सब इकट्ठा भेल, जाउ निकालिए दे। सब के लग ओकरो निकाल ना दे। तऽ अखन तऽ जनबे करै छी, एक साल में शादी हुआ, दूसरे साल में गौना आ तीसरे साल में बच्चा हुआ, हुआ दूध उठौना से भऽ जायत। दूटा तऽ जलमा लेत आ तब की कहै छै जे पटी पर दर जलमा के छोड़ि देत बुढ़बा अपन, तऽ टाइम मिलर के चलि दे। हमरा सोच सोच के हमर दिमाग नहीं काज करे है। बुढ़वा के बाबू की के फुरे मन में ई सब कते चलै छलै, हम कहलियै बाबू बाप समान छै। आ हम अपना दुनू गोटा जे हाँ हाँ ही ही करियै से जवान होइ छै आ से बुढ़वा जे हुलुक बुलुक मारे, तऽ हम कहलियै कि बुझाउ ओनाहिते करे। हम की जाने कि बेटा पुतहु एना करे तऽ ओ हुलुक बुलुक मारे, ओकरा देख के जरन होइ आँय, हँसी मजाक करै छै। होइया, गरान होइया, की कहै छी। चलू, जे भेलै से नीके भेलै। आब घरमे एकरा टपही नहि दैके है, घर से हमेशा हमेशा के लिए खाना बाहर। निकाल दी। हाँ, लाओ ना जल्दी, दुनू प्राणी खाब, आराम से रहो, लाओ।